बाबू अब मैं इन दोनों निकम्मों के साथ नहीं रहने वाला हूँ। अरे मेरे लाडले बेटे, क्यों गार यानी गला फाड़ रहा है? पापा हर बार आप लाड़ प्यार दिखा के लंड दिखा देते हो। आपके लाड़ प्यार है ना, वो दोनों आपके चूजे को मुबारक हो। ऐसे ऐसे नहीं खोलना है। कौन भोसड़ी वाला हल्ला कर रहा है रे? कौन भोसड़ी वाला हल्ला कर रहा है? अबे साला साला भैया आया, भोसड़ी वाला नहीं है, भैया आया है। साला भैया गोर लागने के आया। बजाय तू पट्ठा लेके आया, फट्ठा लेके आया। साला दोनों का दिमाग खच्चर में गया, खच्चर में। अच्छा भैया आप हो, कोई दूसरा रहता तो हमारे हाथ खून हो जाता। आज तो ये मुझे गिराने की बात कर रहे हैं, कल को कहीं मेरा मर्डर कर दे। अरे नहीं बेटा। इससे काम ना चलेगा अब। अरे नहीं बेटा, नहीं ऐसा नहीं करेगा, दोनों छोटा भाई है तेरा। हाँ वो तो देख रहे हैं, समझदारी तो कूट कूट के भरा है इन लोगों में। शकल कैसे लग रहा है, चुहाड़मल जैसे। सुन रहे हो पापा, काम करूँ मैं, पैसा कमाऊँ मैं, गार फटे मेरा और मौज करिए दोनों छाड़ा। तो क्या चाहते हैं भैया, आपके तरह छोटे उम्र में हम गार फरवा ले? तो क्या चाहते हैं भैया, हैं? आप तो कमाने के पीछे रंडवा ये हैं, हम दोनों भाइयों को भी रंडवा बनाना चाहते हैं। अरे सर, कमाए नामे बच्चा, ब्याह करला फटे हो कच्चा। बाबू आ घर में खून खराबा होबे करता। ई भोसड़ी वाला भैया बड बोले है। रे सार, एते गो तो छेबे छे, बड़ भाई के गैर देबी रे तू। अरे साला गाली नहीं देंगे तो गाड़ देंगे रे। ई सार छोटका बड फुरफुर करे सार, पहले रुक, मैं झले के पहले मारे छु हम। सार सब सब तीनू औलाद हमर मिलके मारि देलक हमरा, सार सब कपार हाथ सब तोड़ ताड़ देलक हन। बाबू तोरा के मारलक हो? सार के मारलक है? सार सबसे तो तू मारले बा सार कहि के कपार हाथ तोड़ ताड़ देलक। सार हमें तो कुछ नहीं बचले हन, हड्डी और कबड्डी खेले। सब सार तोरे चक्कर में भेल। रुक सार तीनू सुन ले, आ बिना नहीं होतो बार बार तोरा तीनू सम गैर फरबावे सकै छी। सार कहीं के बार बार मार खा छी हम बुढ़ारी में। तोर बाबा एहन छलो सार, एहन कनिया कोरी के हमरा खोज के आनि देलक सार, सब जमीन बेच बाच के खा गेलो, बचल कुटल 4 कट्ठा हो। चल सार अमीन मंगा आ बाँटि ले तीनू। हाँ बाबू आब एना नहीं होए वाला है, अमीन बदला के जमीन बंटवाला एना नहीं होए वाला है। अब सार दुनू खुनिया सार नहीं तो बकर है। अब सार हमरा चोट लागल तें दुआरे, नहीं तो अखने हम सार जे बोल छी ना, अखने हाफ मर्डर कऽ के फूल जेल चल जेती। सार बोले छी तू हमरा चोट लागल तें दुआरे, कनी तू फायदा उठा ले। हाँ बाबू आब एना नहीं होते, जाइ छी हमें अमीन के बजबै ला, एकरा दुनू से नहीं कुछ होए वाला है, हमरे जाय पड़ते अमीन के बजबै ला, तो हम चले छी। इहे अमीन सर के घर है कनी। अमीन सर, यो अमीन सर, ए भोसड़ी वाला अमीन सर, अमीन सर, ओ अमीन सर, अमीन साहब, ओ के है भोसड़ी वाला, के है गेट पीटा साला एना चिचिया है जना बुझाए भूकंप आंधी तूफान सब आबि जेते। के भोसड़ी वाला छरे सर, और जोर से चिचिया आ तोड़ दी गेट। कंठ में जना बुझाओ बेसी हाथ देल हो, कतऽ से मार पीट कऽ के एला हन? हाँ वो अमीन जी को हम खोजने आए थे। नहीं हम चुतिया छिए। ओ हम तो अमीन को खोजने आए थे। अरे सुन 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 सुन, अरे हमरा कहे के मतलब कि हम ही अमीन छिए। बज की बात हो बज, आप ही कतऽ से अमीन मुँह कान हैं। फोड़वा के एला हन? दूगो साँढ़ है ने जे पागल भ गेले हन। तऽ साँढ़ पगला गेले तऽ तोरा की लेना देना, चरे दी जकरा खेती में चरे है। मतलब वो दुनू हमर भाई है। ओ तोर भाई ह, हाँ। तऽ एना ना बजे के चाही। उएह जमीन यार के सबके बंटवारा करे के है जे अहाँ चलियो। अमीन जी कहली कि जे कनी जमीन कनी बढ़ा सढ़ा के कनी एम्हर हमरा तरफ कऽ देतियै तऽ ठीक रहतै। चल ठीक हो, भऽ जेतौ, लेकिन दै पड़तौ। अमीन साहब अहाँ लेकिन बड़ गंदा सोचि रहल छी लेकिन। सर हमर कहे के मतलब पाइ लगतो पाइ। हाँ से सब होतै, होतै। हाँ से तऽ कहिया होतै? हाँ हाँ से सब होतै, रुकू रुकू। ला ला ला। 100 कम में हो। आ रखू ना, की अहाँ देखै छी सब दबाइ आर में लागि गेलै खर्चा। अच्छा चल पहुँच तू खेती पर। हाँ, ठीक। टेंशन नहीं ले, पहुँच तू खेती पर, जो। हाँ, हाँ, कनी जो। ध्यान दऽ के कनी। हाँ आबि रहल छौ, जो जो ठीक है, जो चलै पहुँच छी खेती तऽ। पर। हाँ ठीक। हाँ तऽ आब हम अमीन आर के कहि एलियै हन जे उ एतै आब, मतलब आबिते होतै। अच्छा एक काल्हि न अभी एतै, अभी जे होतै से अभी होतै, ठक्कम ठक्का। ठीक है बोला फरिया ले बोला बोला जल्दी बोला। अरे साला लगता है इसको कोई भोसड़ी वाला अमीन नापा है, इसीलिए बढ़ गया है, थोड़ा कमी है। अरे साला इसका बाप लगता है कमी कर दिया। कंप्लेन नहीं पिलाता है तुमको? कंप्लेन पियो जल्दी बड़ा होगा। आओ आओ अमीन साहब आओ। बताओ किसको नापना है, किसको नापना है? हमर झाट के नापी ना साला, हमर धोती कुर्ता के नाप लेबे की साला? जमीन ओने साला जमीन नापी की साला हमरा नापे ला ली? ओना धोती के नाप टाइम गेल होता। चलो चलो जमीन पर चलो। हाँ जमीन पर चल साला, एहने लफा तफा अमीन के लो आबे। चलो चलो जमीन पर चलो। सब सार हमर ना बेटा ना लायक हो गेलै। चलो जमीन पर नापो। चलो चलो चलो। देखे छो अमीन साहब फिर सार सौ लाठी लो जाए, फिर खेती में अरे सार चलो झगड़ा शांति करते। से जमीन बटेबे करेगा। चलो सब फिर झगड़ा करते, ईमानदारी पूर्वक बांट देबे। बिल्कुल बांट देबे। हाँ चलू तो सही। पहले कह दै छी। हाँ तो जमीन का पेपर किसके पास है? पेपर दिखाइए। अब दीजिए पेपर। पेपर दे। की चोली में से निकाल के दै छियै यौ पप्पा जी। दादा पर दादा के तोर खतिया। चलिए लाइए, बस वो बहुत हुआ। अरे तुम लोग लाठी नीचा रखेगा कि नहीं? ये बहुत होशियार बन रहा है, तब से इसको देख रहे हैं हम। बोले थे ना। हट साइड होकर रहिए, बहुत होशियारी। छोटा वाला है। हाँ, छोटा बहुत बदमाश है ये, संभाल के साला। रखिए। के संस्कार। चलो ए पकड़ो पकड़ो बेच पकड़ो, के खा बहुदा कहीं का पकड़ो। संस्कार बेच के खा रही हो अमीन साहब। साला लिखा क्या है, लौरा लहसुन, कुछ समझे में नहीं आ रहा क्या लिखा है। नहीं समझ में आ रहा है। झाट झाट पर के अमीन बने हैं। अच्छा आ रहा है, है फीता पकड़ो, चलो चलो फीता पकड़ो, फीता पकड़ो, चलो। अरे दाया दाया बाया बाया बाया, थोड़ा दाहिना, एक बित्ता, एक बित्ता, इतने इतने इतने, अरे इतने रे, अरे बरे इतने करना। बहुत दा पढ़ला लिखला कि नहीं? चल निकल। ए भोसड़ी के की करे छ रे, पढ़ल लिखल नहीं छ? चल ठीक हो, ओते रह, ओता ईंटा एगो धऽ दी। ओ इएह मौका सार कनी घुसका लै छी। बाबू देखै छ सार के खचर पानी एम्हर से एम्हर घुसका रहल है चिट के। हम हियाँ रखबै, हम हियाँ से हियाँ लऽ अयबै फेरो। रे रे सार सार तू फिर झगड़ा करबी रे सार। जब से तू बाहर से ला तब से सार तीनों भाई में आ चारू बाप में लड़ कट के मार देते सार, मार देते सर, सब मार देते सबके सार। लगता है इसका जमीन नहीं फरियाएगा, फिर झगड़ा कर लिया, पता नहीं किसके यहाँ जमीन नापने के लिए आ गए। रे सार छोटका तू सार बरला बरा हट एने। रे सार मसला तू पकड़ फीता, पकड़ फीता। ए अमीन साहब ठीक से नापू। ठीक ठीक ठीक, नाप दै छी हम चिकन से, कैला टेंशन ले रहे छी। ठीक से नापू, कान को बेमानी भेल त कान पास फांसी दऽ देबो हम। नाप दै छी चिकन से। चलियो यौ फिर से पकड़ू फीता। कान को बेमानी सार सब चुप रह रे, अल्लाह के सार सब बेमानी करबे। हम अमीन के समझा दै छी। अमीन साहब ठीक से नापू, कान को गड़बड़ भेल त 11 मास को दे, पहिले कह दै छी। चिंता कैला करै छी, नहीं होत बेमानी, कैला चिंता करै छी? अहाँ सब तऽ छी अजीबे छी। But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster. Out of my head, under my bed, think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you? अमीन जी कहली जे ओतऽ जे कनी देन छलियै ई सब, कनी ओहि सब पर ध्यान देबै कि नहि? हाँ हाँ तोरा पर पूरा ध्यान हो, एक हाथ बढ़ा देलियो हन। रे सार बड़का दोगला सार, तो अमीन के कान में कथी फुसफुस कर छी रे सार? तू साइड भेल है बाबू, ओकरा समझाला नहीं तऽ खून खराब भऽ जेता। है सार कहि दै चुप चुप छिया। चुप, हम समझाबै छी। समझावा ओकरा हाँ तू। चुप, हम समझाबै छी। है सार बड़का दोगला, हट साइड हो। करै छलियै जे एनते 1.5 बार कऽ के बाँटि देबै जमीन। हट सार वहाँ से न तऽ देखै छी ईटा एक्केटा में सार गाँडे फाड़ि देबो सार। जब से तू बाहर से ला न घर में सार झंझट करै छै, साइड हो जो। तमाम पेपर और झगड़ा को देखते हुए अमीन इस नतीजे पर पहुंचा है कि 4 कट्ठा जमीन में प्रत्येक भाई को 1 कट्ठा 6 धूर और बचे 2 धूर अमीन के नाम किया जाता है। मार सार के मामी ने के दूध हो दल को संग मार मार सार के मार सार के दी। ओ बाप रे बाप, मार देलक हो, मार देलक हो, बाप रे, एहन जमीन न पैया कहियो नहीं केने हो, बाप।